हरे 31 दिसंबर के पुआ बनेबै, नया साल में मुर्गा यौ। 31 दिसंबर के पुआ बनेबै, नया साल में मुर्गा यौ। आ नैहर के सीखल छी हम मौगी चालू पुरजा यौ। नैहर के सीखल छी हम मौगी चालू पुरजा यौ। सब चीज हम नैहरे में सीखने छी। पुआ बनबऽ के, मुर्गा बनबऽ के, मछली बनबऽ के, हर चीज हम नैहरे में सीख लेने छी। अरे जे लड़की सब नैहर में नहियो सीखै है ओहो हम सीख लेने छी। देखैत रहै छियै जे एक एक मौगी सब रहत, बुढ़िया सब रहत, से सब पुआ पूरी बनबै है, लेकिन केकरो से हम कम ई फूलल फूलल पुआ जे हम बना रहल छी आँय तऽ केकरा से कम छी हम? जे कोई हमरा लग कुछो बजतै तुरंत नोच के खोसि देबै गे। कथी में कम छी केकरा से हम? हमर घर वाला छथिन बिजली मिस्त्री आ हम छी हुनकर प्यारी स्त्री। हमर घर वाला के एके बेर जे कहलियै कि यौ हमरा पुआ खाय के मन होइ है, तुरंत गेलखिन दोकान, मैदा रे, रिफाइन रे, चीनी रे, हर चीज लाबि कऽ दऽ देलखिन। लो डार्लिंग, अब जो भी बनाना है बना करके खा लो। यहाँ हम बना दै छियै, अपना खा लेबै आ दुल्हो के खुआ देबै नीकसँ। दुनू प्राणी के जखन जे मन होइ है से बना बना के खाइ छी। दू प्राणी छी आ हमर घर वाला बिजली मिस्त्री कते कते पैसा कमाइ है, तऽ ओते पैसा के की करबै? खैबे पीबे ने करब। ओनाहितो खेले पीले दे जाइ है आँय कि पैसा कौड़ी संजोय के राखू जी मुँह दागि कऽ। एहन नहि छी हम। कते कोई के देखैत रहै छी पैसा कमाइत रहै है आ खाय खुबिन मरैत रहै, लेकिन पैसा नहि निकलै है पेटी में से, जेना पेटिये खा कऽ मोटियतै। घर वाला हमर अयथिन तऽ गरमे गरमे हुनका देबै खाय लए। चाची के घर में निक निक चीज बनि रहल छै, गमक कतेक सुंदर आबि रहल छै। अरे तेरी के कथी बना रहल छै चाची? के खेलल छी हम मौगी चालू पुरजाइया। अरे तुली के हमर चचा बिजली मिस्त्री छै आ पाइ खूब कमाइ छै, तऽ चाची के घर में रंग बिरंग के चीज बनै छै। अखन देखा पुआ बना रहल छी। अरे तुली के पुआ के देख के तऽ हमरा जी छै पानि चुए लगल। देखै छ अखन तक एलखिन अपने आँय, आइ तऽ हम गरमे गरमे बना रहल छी, अपने बगलमे बैठ कऽ खैथिन तऽ कते नीक लगतै। आँय देर भऽ तऽ नहि लगतै, ठंडामे नहि नीक लगतै पुआ तुआ। एक काम करै छियै, जाकऽ हुनका घर कनि फोन करि दै छियै, आबि कऽ गरम गरम खा लेथिन। चाची घर में गेलै, घर में गेलै तबे धै छी एगो पुआ लऽ के लप लप के खा लै छी। या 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 कतेक सुन्दर लागि रहल छै लौ के। अरे बाप रे बाप, चाची देखबे नहि करतै, जाय जाके खा लै छी। बाप रे नीक लागल पुआ। बाप रे बा, दू गो खा लेबै तऽ हमर पेट भरि जेतै। अच्छा ठीक छै, रखू जल्दी आउ। जाइ छी। गे my, गे my, अरे जाइ छी। जय दैया के दैया। हाँ रे अंजनवा के जब हमरा अंगना में की करे है आ वो गरम गरम पुआ हम बना के रखला, टटीबा केहा पहिले खा गेले रे। आय अपना ला बनौली, अपन स्या ला बनौली आ से तू निकाल के खा लेले। हां आय एके गो लेलू रे भिखारी के औलाद। नहीं ये चाची अपना स्या ला बनौली, अपना ला बनौली से हम केना निकल तू आज खा गेले। हम खा ने हम my बाप के तू जाके मार ने जो। कला खाली तोर बाप माय के कुछ धार ने छिया, धार ने तोर बाप माय के कुछ। अरे बाबू my के की ने धारने छै? अहाँ तऽ कोनो दोचल छियै ये, अहाँ तऽ हमर अपन चाची छियै ना। एगो खाइए लेलू तऽ की भिखारी के औलाद, हमरा अपन चाची ने कह, नहीं तऽ गांव में बदनामी होत। हाँ के चोरा पट्टी वाली के बाप रे बा भाई सुरहर केहन छै, केहन छै। ताहि दुआरे एहन भिखारी सबसँ हम कोनो मतलब नहि रखै छी। चल निकल निकल, हमरा लगलही त तोरा बकरा बकरा भरेबो, बकरा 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 भरेबो। जहिना तू खेलक तहिना बकरा देबो, बकरा देबो, बकरा देबो। जा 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 या या बहन के ला मार छे हमरा बेटा के। या जा ए सोदा मैया आबि गेला अपन कान्हा ले। बाप रे बाप, कान्हा प्रति एतबे माया छै त कैला ने कान्हा के अपन गोदी में रखै छै। अरे कैसे निर्दय हो गेल छी, दोसर के दोसर दे दे कोनो चीज खाए पिएला। ओ हमरा बेटा के केना मारले देखू त, एना कुत्ता बिलाई के नहीं कोई मारे। गदैया गदैया टिपना लोर हमरा ला नहीं झाड़ू, नहीं झाड़ू टिपना लोर। अपन बाल बच्चा के खीबा के औकात नहीं है ना त पेठिया पर में 5 रुपया के मुसमारा दवाई मिले छै, वेह लाइब के खाना में मिला के खुआ दियो, अपना मर जा बाल बच्चा मर जतै। केना हमरा बेटा के हम मार लिया ये? एहन गरीब के जिंदगी जिया से त बढ़िया है कि स्वर्ग सुधार दो। हाँ, हम सब तो एहन जिंदगी नहीं जीतिए। अरे वो बात नहीं है दीदी, यहाँ के पैसा कौड़ी है ना तो रंग बिरंग के चीज बना के खाई छिए। हमरा नहीं है तो नून रोटी खा कर रोए छे, मगर हाँ लेकिन आदमी हम कतौ नहीं देख लिए। त कैला कुहर कुहर के मरब? अरे खाइब नहीं, हमर स्याहा बिजली मिस्त्री आ हम छी हुनकर दुलारी स्त्री, अरे त कैला ने खाय? जखनी जे मन होय तखनी से बना के खाइ छिए। कि तोरे जी का भीख मंगने फिरे छी, छिछरी पटिया जने फिरे छी। देखियो बहन ऐसन बात नहीं है, हमरो घर वाला बाहर गेले कंपनी में काम लग जैते से पैसा कौड़ी भेजले रहती तो हम नीक निकुत खरीद के खैतिए। कंपनी में काम आ नीक निकुत खाए के सपना हमरा त नहीं लगा के ओइ जन्म में होते पूरा। हाँ, कैला कि हमरा सबके जखन जे मन होय तखनी बना के खाइ छी, चाहे मीट रहो मछली रहो। तोरा कहै छौ ने जे नहीं ककरो अंगना घरे तू नहीं जता किया जाइ छी तू? एगो पुआ मांगेला त ज्ञान गेलिए। अरे वो निर्दय है, निर्दय, ओकरा पास माया धर्म नहीं, बाल बच्चा त है नहीं तो कहाँ से माया धर्म होते? तोरा सब दिन कहै छौ बेटा के केकरो अंगना घर नहीं जो कोनो चीज लागे तो तू और मारे तो किया न बना दे जी हमरा? देखी तो चाची का गोल में रंग बिरंग के चीज बने सब दिन, अपना गोल में तो कुछ न खाइयो ला न नीचे दे जा तू तो। बेटा अपना घर में पैसा कौड़ी नहीं है, सीधा पानी नहीं, तुम की करू? ऐसे तोर पापा बाहर गेले को पैसा कौड़ी नहीं भेजल, भेजबो के ना करते, काम काज लगते तब ना की करू? हमरा नहीं शौक है कि नया साल आवे वाला छै अपना बेटा बेटी के नीक नीक सामान बना के खियाओ। के मतलब नया साल में कुछ नहीं हमरा बना देबे? नहीं नहीं बेटा, हमरा नहीं बुझाय जे किछु बना पबू। एहि दुआरे बाबू केकरो अंगना घर नहीं जाए, जे नून में रोटी जुड़ते से अपने घरे खोते रोते। देखली ई सब निर्दय कैसन है, केना मारे छै, ई नहीं होय के एगो जाओ तबे कोनो चीज दे दे चिकन का आन के आन दे दे, गांव घर में कोई केकरो देखे त दे दे, मगर एहन आदमी सब के हम नहीं देखे छियै, कसाई से कसाई है सब। हाँ रहो ने कसाई, हम किया केकरो दू? हाँ जे जन्मौने से अपन अपन के देखते। हमरा सबके जे बाल बच्चा होते तरहत्ती पर में रखबे, सोना के झुलुआ पर झुलेबे। किया ओहन के जन्माएब, किया जन्माएब? जब अतबे गरीबी है तो नहीं जन्मैत, नहीं जन्मैत तो धिया पुता नहीं हमरा कुछ कऽ के दैला पड़ैत। केहन केहन लोक होइ है, खाय खाय बेतरे मरे है, लेकिन हम सब जखनी जे मन तखनी खाइ छियै। इएह है पाइ वाला के बिन पाइ वाला में फर्क। पाइ वाला सबके जखनी मन तखनी से सब खाइ है, आ बिना पैसा वाली सब भिखारी सब कोनो चीज ला मुँह तकै पड़े दोसर के चीज दे तो खायब। बड़ निक लेकिन पुआ बनले, बड़ टेस्टी। अगर हमार घर वाला अथिन आ खैथिन तो कहते वाह डार्लिंग तुम्हारे हाथ चूम लेंगे हम। चुप बेटा चुप, मारली होते ने कोने छी तू ये बताते बेटा, हमरा आगू में कोई तोरा मार तो हमरा निक लागत? हमरा दिल पर की बीते जे हमरा बेटा के केना मारे? अरे बेटा तोर पापा कमा के पैसा कौड़ी में तो हम खुद निक निक तोरा ला बना देबो। हमर माया नहीं है, हमर मन है जब बेटा के निक निक बना के खिया, तरुआ बगरुआ पुआ पूरी, हमर मन नहीं जे खिया किया। तो चल जा छी काकी के घरे, देखली केना माल को तोरा। तू कही था नया साल के दिन में अंडा मुर्गा मछली जे को दे तकरे दिन जोते, अच्छा नून रोटी को दे कर दिन नहीं जोते बेटा। भगवान भगवान सबके लिए एक बराबर है। गरीब अमीर तो सब भगवान बने नहीं बेटा, सब अपना आदमी नहीं है। एक दिन आए अपना आदमी तो कल ओकरा हाथ में वो धनी कहता है वो गरीब है। ते बेटा तोरा कहती हो तो केकरो घर अंगना नहीं छो, जे नून रोटी मिले उससे खा के चुपे चापे अपना घरे सुत रह। जे दिन हमरा हाथ में पैसा आते ना तो अपना बेटा ला पुआ बना देबै, पूरी बना देबै, मसाला के बना देबै, हर चीज बना देबै, अपना बेटा के नीक नीक चीज खिएबै। से तोरा बाबू हम नहीं खानू, हमने जाए जेबर बेटा के ओकरो मुँह ताके कोई ओकरा मारे पीटे कोख से जन्म दिले ना तो हमरा माया लोग है बेटा, ऐसा बात नहीं है। हम जान बच कर नहीं मार लिए अपने बेटा के बाबू मोर। सुधरो सुधरो बेटा हमार। बाप रे बाप, 11,000 के भोल्ट वाला के जोड़ने में इतना मेहनत लगा से देखे, पुल पर चढ़ के हर चीज करने में इतना मेहनत लगा से क्या बन गया? आ गेला। हाँ हाँ, कहाँ से देर लगा दिलियै? तो देर नहीं लगेगा, 11,000 के तार जोड़ के आए हैं पुल पर चढ़ के। 11,000 अब की करबे? अहाँ ठहरलो बिजली मिस्त्री और हम अहाँ के I love you स्त्री। I love you to to. जा हम रखबा छी। पता य कते देर से इंतजार करै छियै, एक राउंड बना के तब धीरे धीरे हम गुप गुप के सब खा गेलियै। आब अहाँ आ त ला कुर्सी, आब बैठू आसन मारि क आ गरम गरम अहाँ पुआ खाओ। गरम गरम पुआ अपने राजा को खियाऊंगी। अरे गरम गरम पुआ अपने सैया को खियाऊंगी। नया साल में खूब मनाऊंगी, नया साल में मुर्गा कटाऊंगी, अपना राजा के बना के खियाऊंगी। नया साल में मुर्गा कटाऊंगी, अपना सैया जी को बना के खियाऊंगी। कि राजा जी कैसा लगा मेरे हाथ का बना हुआ पुआ? बढ़िया एकदम टॉप लगा, एकदम लगा ना? हाँ, मन तो होता है आपको हाथ चकते रहे। अच्छा, इतना हाथ मत चूमिएगा नहीं तो हाथ में फोड़ा हो जाएगा, ठीक है ना जी? अच्छा है ना? अच्छा तो खूब है। अब क्या चीज चाहिए आपको इस नया साल में? हाँ। नया साल में गिफ्ट में मुझे क्या चाहिए, क्या चाहिए? अरे जे यहाँ प्यार से दे दियो बस वो चाहिए। हाँ, आप जे कहेगा से हम मंगा देंगे। नया साल के गिफ्ट में सोना के हार। आप हार कहे, इतना मोट हार दे देंगे ना कि देख के खुश हो जाएगा। हाँ, I love you मेरे राजा जी। I love you, I love you, I love you. बुझ पड़ैया हमर चचा एलै। चचा आबि गेलै, काज पल छै। हमर माय तऽ छुतल छै, एना कऽ लै छी अखन जाइ छियै चाची अङ्गना आ चचाके कहबै तऽ जरूर हमरा पुआ देतै चचा हमर। किया तऽ हमर चचा हमरा बाबूके भाय भेलै, छोटल भाय, हमरा तऽ मानबे करतै, जरूर मानतै। छुतल चाची। यो हमर राजा जी लिया ना गरम गरम पुआ, अहाँ खाइ ने जाओ, हम छन्ने जाइ छी। की ये बढ़िया जे तक खाएंगे एकदम मस्त। नीक लागे छै ना? नीक तऽ खूब लागे छै। अरे अपन हाथ से बनौने छै, नीक कोना नहि लगतै? और एगो बात, हाँ, कहली कि जे खस्सी के मीट बनाबै छै ओकरा ऑर्डर दऽ दियौ कि नया साल दिन 4 किलो खस्सी के मीट दै के छै। की कियाकि हमर नैहर से हमर भाई भौजाई सब एतै यौ। एक बेर फोन करबै ने तऽ 10 किलो मंगा देब अहाँके, जते खाइए। अरे बढ़िया छै, रोस्टर बनेबै आ नीक जिका भूज भाज के मांस बनेबै और मीटो बनेबै। और हाँ, छोटकी के आवे के संभावना सेहो छै। एहि बेर कहूँ छोटकियो नया साल में अपना घरे एतै। और बढ़िया बात छै, सब मिल जुल के खायब एकदम। हमर छोटकी बहिन रहतै, अहाँके छोटका साढ़ू रहत, कते नीक लगतै, तब मजा आबि जेतै एकदम। हार छाना चलो, हम छानने चलै छी। ये खाय में तेहन नीक बनेलक हन हमर कनिया से, एकदम मस्त लागैया, कुर कुर कऽ के खाइमे। चचा आबि गेल हाक लाइन जोड़ि के? हाँ रे। कथी खाइ छ पुआ? पुआ खाइ छियै। चाचा हो एबै छै कनि हमरो दे न पुआ। भागै छै कि नहि भागै छै रे? तोहर माय नहि छानि दै छौ आ बुआ बुआ के खाइ छै से। चाचा हो बात ई छै कि हमरा मायके पास पैसा नहि छै। हमर बाबू जे गेलै परदेश से कामो काज नहि लागै छै कतहु, ताहिके चलते पाइ कौड़ी नहि भेजलकै। उएहके चलते हमरो माय नहि बना देलकै। लैते पाइ तऽ हमहूँ कहितियै तऽ बना दे। हम नहि देबौ, जो तू ओतऽ से तू मोबाइल के काट दे। चाचा नहि नहि देबौ, भागै छै कि नहि भागै छै रे? दे नहि एको गो नहि देबौ, अधो नहि देबौ। अरे तू कोनो आन छक? आँय हमरा बाबूके भाय छक, छओ दल भाय। आँय हम तोहर भतीजा छियै। एहन भाय के हम अथी कऽ दू। हम भाय कथी के रे? कथीमे हमरा मदद करे जा? भाय भाय करे जा जादे बुझाइया हमरा। केहन भऽ गेला एहन दुश्मन कोइ नहि, भाय एहन दुश्मन कोइ नहि होइ छै। सोच सोचि ले कथी हमर बाबू तोरा केलकऽ? आँय कथी नहि केलकौ? कथीके मदद? नहि कुछोके मदद केलका तऽ की भऽ गेलै? हमरा बाबूके पास तऽ अपने नहि कन पैसा कौड़ी, तऽ कथीके मदद करतऽ? तू यहाँ काज तऽ कनि होइ छै ने भाइ गप्पो तप्पो करब। जहिया आबै छौ एको बेर हमरा लग गप्पो करै लए आबै छौ तते रहीस भऽ गेलै से। आँय तोरा से रहीस हम अपने छी। सोच सोचि ले जते घमंडी छै तो ने बाबूके। ध्यान हो, ध्यान हो। नहि देबो रे, देखबै। अरे अरे तोरा होइत की रे? की ई मांगै छलै। अहाँके हाथ से छीने, अहाँके हाथ से आके दे कन पटा में थप्पड़। हाँ ही अन्ना नहीं सुधरते। कहाँ गेलो तोहर मैं? कहाँ गेलो मैं? हाँ हम तो चाचा चले चलिए ना। चाचा सा चाचा अलग है कि हमरे से है? आ कैला आइली मांगला? कैला अपना घर चल तोरा मेला, चल तोरा मेला, तोरा मैं के सामने 10 गो गाड़ देबो आ ओतै तोरा मारबो। चल तू पहिले जल्दी चल। टटी बा कहि के आगे के बजे छोड़ा से हमरा सिखबै जा मांगै लए आबै जा। बाप रे खाइमे एकदम मजा आबै छै, एकदम टॉप छै एकदम बनल। जन्मा के जन्म कुत्ता के जन्म मैं कहूं रे? कहूं मैं तोहर? हां जन्मा के छोड़ रोड पर उघरा देने हमें मत कहूं तोहरे गोल में। ओ तो अपना आसन मार के महारानी घर में सुतल है जे निकल बाहर निकल, गुब्दी मार के सुतल जा छिया। जल जन्मा वाला होय हाव। हां अच्छा में खर्च जरूर से नहीं होय हाव। की भेल? की भेला? कुत्ता के जन्म के यहाँ सो सिखबै छियै कि हमरा घर गेले के हमरा सबके परेशान करता? हां केहन छी तू गे? केहन छी? नहीं हो कत कला जन्म धिया पुता बेर बेर एक एगो बात कहै छै, तू समझ में किया नहीं आबै छौ? हां बहिन उ बात ओ नहीं, बात नहीं छै त कोन बात छै? धिया पुता नहीं बुझे वाला है ना, ओ। अहाँके घर चलि जाइया। धिया हमरा पुता। रहते हमर बेटा तऽ जेबो करती एको बेरी। मार के हम चटनी बना दू तोहर बेटा के अगर हमरा घर फेन गेल तो। नहीं बहिन अहाँके घर लगे छै आज से हमर बेटा कखनियो नहीं अहाँके घर जायत, कखनियो नहीं। अरे जा कह दे छियो कान खोल के सुन ले, अगर आए के बाद कखनो तोहर बेटा हमरा घरे गेलो तो जिंदा वापस नहीं आबो, काट के वही लगा के देबो हम, काट के वही ला जो अंजन मत चल मत। तोरा हम कते समझेलियै, कते समझेलियै, कते समझेलियै तोरा कि तू नहीं छेबी ककरो घर रखना, जे नून रोटी मिलतो से तू कहीं जा रही है अपना घर, मगर तू हमर एको गो बात नहीं सुनै छे। एते समझेला के बावजूद तू उठ के चलि गेली। तू कैसन हो गेलै बेटा? कनको तो समझ ये माय के हाथे पैसा कोई नहीं आता नहीं बना के नहीं दैया हमरा, मगर तू बात नहीं माने छे। इतना कोर गोर तो कुत्ता भी नहीं के लोग दे दे के पता नहीं हमर बचरा ध्यान के ते कठोर है। एगो बच्चा के जब जाय छै तब मार के भगा दै छै। एहन के आन दे दै छै इतना, मगर एक सके एको रति दया माया नहीं लोग। हे भगवान हमर सबके जिंदगी कैसन बना देलू। ए दोस्त चुनालाल, हैप्पी न्यू ईयर। ओ टिंकू दोस्त की कहाँ छे जा रहल छा दोस्त? हम स्कूल से लिए हैं। स्कूल छे? हाँ। चल बढ़िया हो कन, बढ़िया कॉलेज छा तू, पढ़ाई लिखाई कॉलेज छा। हमर छाला के किस्मते जलल हो जे पढ़ाई लिखाई सबटा बंद भ गेल। तू स्कूल केना आबै छै? की कहियौ दोस्त, स्कूल में फीस नहीं जमा के लिए ताहि के कारण छल जी हमरा निकालि देलकै स्कूल से। अब देखी ना हमर बाबू कमा खटा के एते ने बाहर छे आ पाइ कौड़ी लऽ के एते तो उएह पाइ देबै छल जी के फीस जमा करबै तऽ फेर छै हम ज्वाइनिंग कऽ ले लगबै स्कूल। अच्छा आई है हमरा सब एक क्लास में रहब। की हाल छब कही बढ़िया छी ना? हाँ। और दोस्त तोरा घर में नया साल में कथी सब बनतो? की बनते दोस्त? अरे हमरा माय के पास तो पाइये कौड़ी नहीं है जे निक निक चीज सब बनेते नया साल में। की बतैयो दोस्त, बाबुओ जे गेले हमर बाहर कमाइ ला जे काम काज नहीं लागै छै, पाइ कौड़ी नहीं भेजलकै, ओहिके कारण किछु नहीं कऽ पाबै छै दोस्त। हेतै तऽ नीमके रोटी खा लेबै घरमे, की करबै नया साल के दिनमे नीमके रोटी चलतै तऽ। इतना नहीं होय देबो हम, हमारा तरफ से ले, हमारा पास और पैसा छै, तू अभी ई ले। ई तेल? हाँ, एक तरुआ बना लिहे और ई सूजी एक हलवा बना लिहे। ई सूजी ये हमला कथी ला देली दोस्त? नहीं लऽ ले ना, हमारा पास और पैसा छै, हम जाके खरीद लेबै। दोस्त तोला मैं मारतो तो अब की करबी? नहीं मारते, कहि देबै दोसर बात कोनो घुमा देबै। लेकिन दोस्त एहि नया साल के दिन में तू हमला मदद केला ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद दोस्त। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद। आइ काल्हि में के केकरा मदद कऽ ले दोस्त, की बतैयो, अपन तऽ अपन के छात देबे नहीं करै छै। हमर चचा देखै छी एते पाइ कौड़ी कमाइ छै, नीक नीक चीज सब बना के खाइ छै, आ एगो हम गेल छलहुँ पुआ मांगे लए छै, हमरा मारलक रे हमर चाची। अच्छा कोई बात नहीं, लऽ ले। चल कोई बात नहीं दोस्त, कोई बात नहीं। नया साल मुबारक हो, हैप्पी न्यू ईयर। अच्छा अच्छा, ये क्लास में मिलेगा। ठीक है ठीक है ठीक है दोस्त। ठीक है। अरे तेली के देखा हमर टिंकू दोस्त के आय हमरा तेल के पैकेट देलकै आ चूजी देलकै। अब जाइ छी हम जाके कहबै हमरा जल्दी चल हलुआ बना दे आ चूजी के, आ तेल के तलुआ छानि दे हमरा। ओए ओए नाम नाम कोई नहीं जकला कोई नहीं ओकरा ऊपर वाला ऊपर वाला। आइ देखक भगवान के कृपा छै हमरा दोस्त के भेजलकै आ हमर दोस्त हमरा मदद केलकै नया साल के दिन में। ये घुसकी गे बाबू घुसकी के भैया? हाँ गोर लगै छियै। खुश रह बाबू, ठीक छै ना? हाँ, कहिया ला दिल्ली से? आबिते छियै बाबू, आ मम्मी कहलखिन जे जो दाई के भेंट कर ले। हाँ भैया, गरीब घरे बहन के घरे कोन भाई आबे ला चाहै छै? केहन बात कहि रहल छै, बहिन गरीब हो या अमीर तऽ भाय के फर्ज बनै छै ना भेंट करे के। और की हाल समाचार बहिन हमर केना रहैया, एहन बात किया तू बाजली दाई? तू तऽ देखबे करतू केना रहै छै से। नया साल आबे वाला छै, एको गो हाथे पैसा कौड़ी नहीं। तोहर पाहुन बाहर में गेलै, काम काज नहीं लोगे, ताहिके दुआरे हाथ में पैसा कौड़ी एको गो नहीं छै। की कहिए भैया अपना घर के दुख तकलीफ। हमर दियादनी नीक नुकत बना बना के खाइ छै। अच्छा चूना लाल के चले अंगना में देखल के पुआ बनबै, एगो पुआ ले लेलकै तेला बड़ा चार चोरी के मार मार के हमर दियादनी हमरा बेटा के। जब वही छियै तऽ कथी लए बौआ के भेजै छियौ अंगना तू? आँय भैया हम कैला भेजबै, धिया पुता चलि जाइ नहीं बुझे है ना, तऽ हम की करिए? मारबो कैले चार चोरी के मार तैयो नहीं बुझे छै। कहाँ गेलो बौआ, कतऽ गेलो? कहाँ छै घर में? नहीं छै घर में। कतऽ गेलै बौआ? राम राम, आप तऽ नीक नीक चीज बनते मैं गे। हे मामा, हे मामा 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 ना मामा ना मामा कतऽ गेल छलै बौआ? ए गेल छलियै हम अपना दोस्त ए मिले ला। देखा ना दोस्त हमरा की देलकै, देखिन मैं ये चूजी देलकै, कोलू तेल देलकै। कहलकै जो मैं के कहे के तेल में तलुआ छानि के तोला देतो, चूजी के हलुआ बना। झूठ तऽ नहीं बोलै छी। कोन दोस्त देलको तोरा? हमरा तिनको दोस्त देलक। हाँ दोस्त देलको? हाँ तिनको दोस्त। एने केकरो चोरा उरा के नहीं ना लेली? नहीं मैं नहीं, तोल के लिए खाइ छी हम, नहीं चलेलियै। ठीक छै। हमरा दोस्त देलकै मामा मामा कखन लागो। आबिते छियै दिल्ली से, आबिते छियै बाबू, दिल्ली से आबिते छियै तऽ कहलियै पहिले भगिना के जाके भेंट कऽ लै छियै। ओ अखन दिल्ली से आबिते? हाँ आबिते छियै, नानी कहलकै कनी जाओ जो बौआ भगिना सबके भेंट कऽ ले कनी दीदी सब। अच्छा की चबान हमरा ला रहे? बहुते किछु एहिमे कपड़ा छै, देख लियौ अहाँके लेल कपड़ा छै, माओ के लेल अथी सब छै। अच्छा पूरा ये अमल कपड़ा है। ए नाम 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 नाम, अब तो हम कपड़ा पहनबै, चमकी वाला है मामा। ओए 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 अहाँके पसंद ये नहीं वाला कपड़ा? हां अहाँ कहने रहिए जे एहने चमकी वाला चाहिए मामा। हां चमकी वाला है, बड़ सुंदर है। की सिंगार के सामान ई सब लेके आबे के कोन जरूरी छलै यार? जे देलियो राख न गए तू कथि ले। और देख लिये एहिमे साड़ी छौ, देख लिये अपन सामान सब छौ। और एहिमे पूरा भरल छै एकदम चॉकलेट बिस्कुट से पूरा। चॉकलेट बिस्कुट। हाँ, पूरा खाना बढ़िया। ओए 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 ओए, आब तऽ चॉकलेट बिस्कुट खेबै खूब रे। आब तऽ कोनो चीज के कमिए नहि छै। आ बौआ, ठंडी में गंजिए पहिरे घुमै छौ केना किया? हैं, कपड़ा भरि के पहिरे चाही ना। नहीं है कपड़ा ते दुआले या पहने लो छियै। हाँ। की कहै छै, बाबू के कामे काज नहि लागे छै, पैसा बेचते ओहि पैसा के हम कपड़ा खरीदिए। आब चिंता नहि करे छै, मामा आबि गेलै ना, ठीक छै, आब हर चीज अहाँके पूरा हेतै। आब बाबू काज नहि लागल तऽ हम छियै ने एखन। हाँ, आब तऽ नीक नीक चीज खेबै ने मामा हो ना। एकदम नीक नीक चीज खाय के छै दाइ। ई ले पाइ। पैसा, हाँ। भैया, पैसा के कोन जरूरी छै? तू खाली कोन जरूरी, हम जे दै छियौ रख। लिख लेने, लिख लेने। हाँ। पाइ नया साल में खर्चा करबै, नीक नीक चीज सब बनेबै नया साल में। हाँ, मुर्गा सब के ए अने के मुर्गा सब कच्ची के मौत सब खाय के की। हाँ, नाम नाम आब तऽ कोनो चीज के कमिए नहि छै माय गे, आब तऽ कोनो चीज के कमिए नहि छै। आब अपनो सब नीक नीक चीज सब बना के खेबै। ए, की कहलियै? हमर घर वाला करेंट लगला सर पोल पर से गिर पड़लखिन, हॉस्पिटल में छै। अच्छा ठीक छै, आबै छी, आबै छी। हे भगवान, हाँ, ये की भऽ गेलै? हमर घर वाला पोल पर से गिर पड़लखिन, हॉस्पिटल में भर्ती छै। अब की हम करिए? हॉस्पिटल में भर्ती छै, केना करू, की करू, हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबे। घर दुआर कोई नहीं देखऽ वाला छै। एक काम करै छी, जाइ छी छोटकी के कहबै साथे चलू, कम से कम हॉस्पिटल साथे चलू। हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबै, नया साल में की भऽ गेल हमर घर वाला के। चौक पर 2 किलो मीट आनै छी खसी के। चला, आ बढ़िया से बनायल जेतै, राति में एते रहबो खेबो की। ए, भैया, नाम चाय पान पी लो ना। चाय पान बाद में दाइ गे, आबै छौ पहिले मीट लगा आबै बढ़िया से छियौ, बनेने। खाची के आइ माछ तोरे एतऽ लेने। छियौ। ओ, ठीक छै। चला, हाँ, तिक एकदम। गोला, तिक गोला। बौआ चुनाला, कहाँ जाइ छी? कहाँ जेबै? कतौ जइए, ओहि छै तोरा कोनो मतलब? नीक रह। कखनी एलही बौआ? अरे कखनी एलै, एखन ते अमल मामा एलै गे। चाची, तोला ओतऽ गेल छलियौ पुआ लए तऽ केना हमरा मारली, गट्टा उमटि के आ दाने के चटके लऽ के मारे लगली। आब देखी, अमल मामा हमरा लए नीक नीक चीज सब आनलक, खाय पिए वाला रंग बिरंग के चीज आनलक, कपड़ा आनलक। अच्छा, ई सब बात बात छोड़ ना। करै छै। तोहर माय एगो कहाँ तू छौ? बुझै छियै हमले पैसा या और ककरो नहीं या। तोहर माय कहाँ छौ? ई सब बात छोड़, कहाँ तोहर माय? मैं आबे घोल में। घर में। छोटकी, ये छोटकी, छोटकी। हाँ, की बात? छोटकी ये। फेर हमर बेटा कोनो गलती करके गाड़ी उड़ देबेली की? नहीं छोटकी, अरे गलती तो हमरा से भेला, हमरा से। गलती देखियौ ना, भेलै? नया साल के सन के दिन में हमर घर वाला के पोल पर में करंट लाग गेलै बिजली के, वो गिर गेलखिन पोल पर से, हॉस्पिटल में भर्ती है हमर घर वाला। हमरा तो कुछ समझ में नहीं आवे, की करू नहीं करू। देखो, हमरा पास पैसा कौड़ी तैया, लेकिन मदद करे वाला लोग नहीं, हमारा साथे रहे वाला कोई यार नहीं, तो इस बार छोटकी यहाँ के पास चलो, हम चलो। अच्छा, तऽ आइ अहाँके दियादनी याद अबैया कि हमरा दियादनियो आँय? जब दूगो पैसा कौड़ी हो जाए तऽ अहाँ घमंडी बनि जाइ छी, घमंड देखाबे लगै छियै। आइये तै ने लोक कहै छै दै दियादनी हिल मिल कऽ रहैके चाही। कखनो दुख कखनो सुखमे के केकरा काम दे दै छै से नहि पता रहै छै। आँय, मगर अहाँ केहन आदमी छियै? एगो पुआ खातिर हमरा बेटाके केना अहाँ मारलियै? आँय, अरे दोसरो के दोसरो दे दै छै, मगर से नहि, हमरा बेटाके घिसिया घिसिया के अहाँ मारलियै। आँय, अरे हमरा हाथ में पैसा कौड़ी नहीं रहते ना, न तो पैसा कौड़ी तो हम खुद अपना बेटा के बना के खियतियै। देखियो दियादनी, आय हमर भाई एले हन, हमरा ला साड़ी लेलकै, हमरा बेटा ला कपड़ा लेलकै, 5000 रुपया देलकै। आइ हमहूँ सब कुछ बना के अपना बेटा के देबै खाय ला। आइ हमर बेटा अहाँके केहन छी दाइ गे? आँय, आनो नेना व्यवहार करै छै मालूम हो, लेकिन तू अपन भऽ के केहन व्यवहार केली कहतो? आँय? छोटकी, अरे बौआ, हम सबसे हाथ जोड़ के माफी मांगे छियै, हमरा माफ कर दे। ऐ, कल सही माफी में मांगने। पैसा से पैसा के घमंड में आबि कऽ हम इंसान के इंसान जकाँ नहि बुझऽ लगले, अपन के अपन जकाँ नहि। कते दुर्व्यवहार करै छलियै से हम एकरा साथे, लेकिन इहो तऽ हमर बेटे दाखिल छै, एकरा अपन बेटा जकाँ मानतियै, से हम नहि कऽ कऽ आ दुष्ट भावना रखलियै मन में कि हमर दियादनी तऽ गरीब यऽ, हमर दियोर तऽ गरीब यऽ, तऽ ओकरा साथे की रिश्ता रखू। लेकिन आइ जाके पता चले कि मुसीबत घड़ी में अपने अपन के काम आबै छै, अपने अपन के काम आबै छै। ताहि दुआरे छोटकी, हमरा माफ करू। दीदी। हाथ जोड़ के माफी मांगे छी और चलू हमरा साथे हमर अहाँ घर में लेकिन हम हॉस्पिटल में या। कसाई नहीं छी दीदी। जिंदगी में खुशी आ गम तऽ आदमी के आबिते रहैया। अरे कभी अहाँके घर पैसा है तऽ कभी हमरा घर है, कभी ओकरा घर तऽ कभी ओकरा घर। पैसा के देख के आदमी एते घमंडी नहीं बने, न तऽ भगवान ने ओकरा एक दिन में घमंडी तोड़ि दै है। ठीक है, हम अहाँ लेखने छी, हम जेबै अपना भैंसुर के देखे ला हॉस्पिटल में। छोटकी, अहाँ तो हमरा से छोट छी, लेकिन फिर भी मन होय हा कि अहाँ के पैर पकड़ के माफी मांगू। नहीं दीदी, अहाँ हमरा पापे के भागी नहीं बना दीदी, अहाँ हमरा से बड़ छी, हम अहाँ के पैर छू सकली, अहाँ नहीं। चलू ना अहाँ के भाजी हॉस्पिटल में या। ना जाही ना, जो जा- जाही जाही, हॉस्पिटल में जाही। चाचा के देखने आई। हाँ, देखी ठीक है, जाओ, जाइ की छी। करबै? हाँ, चल भाई। न जाने हमर घर वाला के की होत नहीं होत से न जानिए। हे भगवान, हमरा चाचा के कने तो ठीक भ जाए, हमर चाचा ठीक भ जाए कने तो। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना सबसे पहले अहाँ सबके नव वर्ष के ढेर सारा शुभकामना दे रहल छी। दर्शक बंधु, नया साल 2025 अहाँ सबके मंगलमय साल हो। दर्शक बंधु, आइ के वीडियो अपने सबके केहन लागल अपने सब जरूर कमेंट में बतायब। इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमरा चैनल के सब्सक्राइबो कऽ लेब, वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करबै। देख लेलियै केना अपन के अपन काम अबै छै, कतबो किछु भऽ जाय लेकिन अपने साथ दै छै लास्ट तक। ताहि दुआरे कहै छी अपन से हमेशा बना कऽ रखू, अपन से हमेशा बिगाड़ि कऽ नहि राखू, कियाकि दुख सुख में अपन ही अपन के काज अबै छै। नया साल में एक नया मैसेज के साथ में वीडियो के शुरुआत भेल हन। तो दर्शक बंधु, एहि चैनल पर इएह तरह के बढ़िया बढ़िया वीडियो सब अबैत रहत, अपने सब हर दिन देखैत रहब। Facebook page Maithili comedy Dhorba और चूनालाल कॉमेडी के भी अपने सब फॉलो करू। हमर सबके एक नव चैनल है झूनालाल ऑफिशियल, अपने सब ओकरो सब्सक्राइब कऽ लिअ, कियाकि ओहो पर नया नया वीडियो हर दिन रिलीज होइ छै। इएह के साथ हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो।